छोटकी गे बुझा बुझा देख ये दे पर क्या बुट लगे बिला हम उतले हो पता भऽ गेल हन तू हां पगला गेलियै अहाँ देखी त देखी त ओछान पर मुँह देलही दालि बनाउ भात बनाउ तरुआ सब कनि छानि दियौ पानि पानि आबै छै छानि दियौ छानि अच्छा ठीक छै हम सब तैयारी कर लै छी नहि बुझै छै पाहुन कते दिन के बाद आबै छै से तऽ सही बात पहिले छै। तऽ काम काज नहि लागै छलै पाहुन के हाँ। तऽ किछु लैयो के नहि आबै छलै मर मिठाई से तऽ सब सही बात आब ले तऽ आब तऽ बड़ परसू कंजूस छल गो हँ आब तऽ देखै छियै ठिकेदारी मे बढ़िआँ काम लागि गेलै आब तऽ बढ़िआँ रुपैआ कमाए आब तऽ देखबै एतै तऽ देखबै मर मिठाई सब लैये के एतै। पूरा बाजार घूम के चलि एलियै हाँ। मगर अहाँ एको किलो मिठाई नहि खरीदलियै आँय की कहते वहाँ जेबै तऽ भाभी सब है माई है आँय कम से कम मिठाई नहि ले लेते एगो बिस्कुटक डिब्बा तऽ अहाँ गे लेलियै तोरा बात पर चल त साँझे रात हमर घर बिक जायत घरारी बिक जायत का पूरा बाजार घूम के चलि एलियै हाँ। मगर अहाँ एको किलो मिठाई नहि खरीदलियै आँय की कहते वहाँ जेबै तऽ भाभी सब है माई है आँय कम से कम मिठाई नहि ले लेते एगो बिस्कुटक डिब्बा तऽ अहाँ गे लेलियै तोरा बात पर चल त साँझे रात हमर घर बिक जायत घरारी बिक जायत का आँय हम चाहै छी कि एगो एगो रुपैआ बचा कऽ राखी तऽ मिठाई लऽ लिअ तऽ बिस्कुट लऽ लिअ कथी है गे कथी है आँय? अरे ससुराल जाइ छियै अहाँ ई नहि कि ककरो दोस्त महिष से मिलै लए जाइ छियै कम से कम एको किलो मिठाई जे ले लेतियै माय हे बूढ़ सूढ़ बेटी दामाद पर असरा रहै छै माय बाप के जे हमर बेटी दामाद आए तऽ हम मोर पाइ मिठाई कौड़ी लेके आए एकटा खर्चा करे वाला नहीं छिका वएह चलते तऽ हम जे है रिश्तेदार सबके यहाँ जा जा के अपन टाइम पास कऽ रहली हन कि केनाहितो अपन घर में अन्न पानि बचत रुपैआ बचत आँय देखै छी नहि हम बराबर जे है आइ ओहि रिश्तेदारके वहाँ गेली तऽ परसू ओहि रिश्तेदारके यहाँ गेली आइ अखनी हम सासुर जा रहली हन आ ओतऽ चाहै छै कमसँ कम 10 दिन रहै रहियै ताकि 10 दिनके रुपैआ पैसा बचै अन्न पानि बचै आ हम बचाबैके चक्करमे लागल रहै छी आ तू जे खर्चा कराबैके चक्करमे लागल रहै छै। अहें के नीक लगैया गाँवे गाँव बौआइ छी जे हमरा नहि नीक लगैया। देखू तऽ ई साड़ी जे पहिर कऽ हम जेबै नैहरा में की कहतै लोक सब आँ? की भऽ गेलै साड़ी के? की भऽ गेलै साड़ी के? आँय, ई साड़ी के अखनी जे सुतो नहि मसकलौ हन आ न कतौ फटलौ हन चिटलौ हन। सुतने मसकलै आँय? मरब ना हाँ तऽ माथा पर रुपया पैसा लेके जाए। जब तक ई साड़ी फटतौ नहीं तब तक हम दोसरा साड़ी नहीं आनि देबौ। आँय? बाप रे बाप, जहिया से बियाह भेलै कोई शौक अरमान नहीं हमरा पूरा भेलै। उ पुराने कपड़ा लत्ता पहिन के कतौ जाओ नहीं। ने कि निमन कोई चीज खाए के मिले ने पिए के फैशन के मिले। कोनो अंत है? लोल में लगावे वाला लिपस्टिक अलग होय है, मुंह में लगावे वाला स्नो पाउडर अलग होय है, आँय नौ रंग वाला अलग होय है, गोर रंग वाला अलग होय है। लेकिन हम की केन छियै? एके गो ठोर रंगा तोरा आनि देन छियौ, वएह से तू ठोर रंगिया, वएह से गोर रंगिया, आ वएह से तू मांग में सिंदूर कऽ लिहा, आ वएह से तू जे हाथ रंग ली है। अहें के नीक लगैया, हमरा नहीं नीक लगैया। चलू आबे वाला है तऽ के घर। बचाबे के सोची, खर्चा करे के नहीं सोची का। अहाँ के लाज शरम आँय? तनको होय तबे दूगो ने बचेबी लाज तब ने शरम लाज लगेबही आ पाइ वाला कहेबी का। बुझक हमर बहिन आ बहिनो आबि रहल छै। हमरा तऽ फुलटनमा कहलक से तोहर बहिन आ बहिनो आबै हँ, आ से देख एको बेर फोनो नहि केलकै। कहाँ गेलौ ये? हाँ, खाना पीना बनबै। एगो बात पता ये? कथी ये? कहलहुँ आँय? ये कथी कौन जैन से खाना पीना बने बनबऽ देब? अरे सुनियौ ने, ढोराइपुर वाला पाहुन आबि रहल छै या दाइ आबि रहल छै। ढोराइपुर वाला? हँ। पाहुन दाइ आबि फोन रहल छै? केने छल? हमरा तऽ नहि फोन केने छलै। बुझियौ अहूँके नहि कहलक आँय? आ एने हमरो नहि फोन केलक एको बेर। आ मोबाइल देखियौ साथेमे, फोन करिते तऽ हम बात नहि करितियै। हाँ। आँय? आ से हमरा फुलटनुआ कहलक से हौ तोरा बहिन आ बहिनोइके देखलिया आबै, तब जाके हमरा पता चलल। की बनबै छियै? कहले घेरा आलू के सब्जी और रोटी बना लेतियै। घेरा आलू के सब्जी हटाउ, कहलहुँ कि कोनो बढ़िआँ सब्जी बनाउ, दालि बनाउ, भात बनाउ, तरुआ सब कनि छानि दियौ, पानि पानि आबै छै, छानि दियौ छानि अच्छा ठीक छै, हम सब तैयारी कर लै छी। नहि बुझै छियै पाहुन कते दिन के बाद आबै छै। से तऽ सही बात पहिले छै। तऽ काम काज नहि लागै छलै पाहुन के हाँ। तऽ किछु लैयो के नहि आबै छलै मर मिठाई से तऽ सब। सही बात ले आब तऽ आब तऽ पहिले तऽ बड़ परसू कंजूस छल गो। हँ, आब तऽ देखै छियै ठिकेदारी मे बढ़िआँ काम लागि गेलै, आब तऽ बढ़िआँ रुपैआ कमाए है। आब तऽ देखबै एतै तऽ देखबै मर मिठाई सब लैए के एतै। दुनू प्राणी के आब कोइ दोसर तेसर खेतै नहि। आब अते लऽ कऽ अते तऽ कुछ नीक नीक खिबऽ के चाही। हँ। अपना नून रोटी खा के चलै छै। दूगो तरुआ उल्टा देबै, दूगो अच्छा तरुआ। उल्टा देबै ये पर पापड़ पाहुन है। दिक्कत नहि। पापड़। हँ छै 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 छै। कनि छानि लिअ, जल्दी सन करू। अच्छा, ठीक, ठीक। जल्दी करू। ठीक आ बुझियौ आबिये के छलै तऽ एको बेर फोन करे के चाही। सही में। आबै है तऽ हम हमरा सबटा कहै बात छै। कहब, सबटा बात कहब। खाली ठीक छै। आबै चूल्हा दियौ। पर जाके झाँइ दे खाना। जल्दी जल्दी बना बना। या साला साहेब, नमस्कार नमस्कार। आहाहाहा। और सब बढ़िया? नमस्कार नमस्कार। हाँ हाँ, और सब बढ़िया है का? बुझियौ रे अपने ठीक छी नहीं हो कुर्सी दियौ, सरकार? कुर्सी दियौ। आँय? लाउ तऽ। हाँ हाँ हाँ। हमहूँ ठीके छी। बैसू बैसू पाहुन। मोटा राखि दियौ। लाउ। राखू। आन बेर एकटा झोरो ने हाथ में रहै छै। बैसू ना प्रिया लग बैसू ना। देखियौ ने बोरा भरले। ओ आ उ झोरो है दाइ के हाथ से। प्रिया लग बैठू। की भेल? ये ओते पैसा कमाइ माथा लेकिन तऽ डोरिया किया पैंट पहिर के काटैये? किया आयल है? इएह तऽ हमहूँ देख रहल छियै तखन से। माथा पर में टोपी, आँख में चश्मा, देह में कुर्ता आ नीचा डोरिया पैंट। बुझा आ ई कोन फैशन भऽ गेलै कहली एकरा? भौजी आ माय बाबू कतऽ छै? माय बाबू, माय बाबू सिमरिया गेलखिन। ओ सिमरिया नहाय गंगा गेलै स्नान करे। ओ पूर्णिमा छलै। ओ ससुर जी आ सास गेलखुन हन सिमरिया। सिमरिया हाँ। आँय? आहा, पाहुन कामो नहि कते केलखिन। देर मोटा राखबै अपना लाउ ने हम लाउ ने, राखू राखै छियै घरेमे। राखू। दाइ हाँ। ला ने झोरा लाबा। दियौ ना। लाबा ने मिठाई वाला बजिए झोरा ने है, किया लाबा। छी सामान राखै छियै ने। रखबै। मिठाई वाला झोरा नहीं है। अरे पानि लाउ यै, पानि ढारै के है मोटा चोटा में, लाउ तऽ। हाँ भैया। आउ। की भेल? देखते हमर भैया कते खुश है, कहै छै मिठाई वाला झोरा है आ साड़ी देखते तऽ की कहतै? तें दुआरे ने बेर बेर अबै छै ससुरारि। आँय हमरा सन के ससुरारि सबके दै आँय जे लेमहान के नीक जकाँ मानदन तऽ होइ है का नीक जकाँ। अहाँके लाज शरम करैत बगैर खाय वाला पेट रखै छी, कुछ लाबे वाला मन नहि रहैया अहाँके बस। लाउ तऽ पानि, पानि लाउ तऽ, पानि लाउ। निहुँछि दै छी, निहुँछि दै छी। गाँव गमाइ से मोटा चोटा आबै है ने लोक तऽ निहुँछि दै है। हाँ लाउ। से तऽ बड़ बुझबऽ अबै है बुढ़ा। जाइयो जाइयो। हाँ हाँ निहुँछि दै। आब निकालिए। देखियौ ने की सब है ये। हम तऽ कहै छी रसगुल्ला आयल तऽ 2 गो पीस पहिले हम खा लेब। आ हमरा मुँह नहि है। हाँ, बादमे खेब। हमरा मुँह नहि है। अइयो साड़ी छलै झोला में। बुझि गेलियै है और हेतै। नहि छै। बुझि गेलियै। मसुरी के दालि। 4 गो दाना मसुरी के दालि है ये। आ रख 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 रख। खाइ एहिमे नहि हमरा बुझि पड़ै है। एहिमे हेतै, एहिमे हेतै। होतै, एहिमे हाथ में नहि लेने एहि दुआरे कि गिर पड़त। हाँ। उधर मोटर में से भरि के रखै नहीं तो भारी पड़ छी यौ। सही बात। आ साड़ी छलै ने एहिमे तऽ रस चुइ जेतै साड़ी पर। हाँ, ताहि हाँ दुआरे। खराब भऽ जेतै। खोलू खोलू तऽ खोलू लाउ। हे अगर ठकुआ हेतै तऽ ठकुए दऽ देब हमरा। बड़ मोन करैया बेन तिहार खाइके। हाँ। हाँ, तऽ बा ई ककर है ये? पाहुन के है की? अहाँ पेंट है बुझि पड़े पाहुने के है जेना। ठेकेदारी सब हाफ काम पेंट नहीं है। तऽ कथी है? घघरी है। बुझियौ ई के पेरहै है ये? ई के पेरहै है? बुझ हमरा बुझाइ पाहुन ठेकेदारी में रहै छथुन ना तऽ ओहि सबमे ड्रेस काम करैत हेतै ताहि दुआरे। लाउ लाउ लाउ। पकड़। अरे बा, जींस है ये। है तारा बुते निकालने ने पार लागे छौ। अरे बा गे मौगी गे, देखी गे ई सबटा तऽ कपड़ा लत्ता सब है गे। महकै है। बुझी गे अमर मिठाई सब कहाँ है, सरसने सब कहाँ है? हैं? एक डिब्बा बिस्कुट नहीं निकाले दुनू झोरा बोरा में से। बुझा गेल बुझा हे गेल। हे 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 अरे ई की कऽ देलियै यहाँ सब? देखियौ देखियौ सब कपड़ा के बाहर कऽ देलकै। ओ यौ कथी लए कपड़ा के लेटा देलियै आँय? पाहुन अरे पेन्हे ला लेके आयल छलै कहलहुँ। भौजी। मर मिठाई ओ। कहाँ रखलिए? मर मिठाई कतऽ से लेबै यौ? कपड़ा एहि दुआरे लेलियै मजाक तकर नहि 10 दिन कम से कम रहबै, 10-15 दिन। दस ताहि पंद्रह। दुआरे कपड़ा लत्ता से लऽ कऽ एलियै एलियै हन। हाँ ओ से बात छै ताहि दुआरे। आइए दाइ, कथी हाँ, ना पहिले यै? तो ज्ञान नहीं है यै। लोग का तो गाम गमा जाए तो मोर मिठाई बिस्कुट लऽ के अबै है। ये अहाँ तऽ कुछो नहि, 5 रुपया नहि भौजी, दिलल। हाँ कथी कहू, निहोना करते करते रह गेलियै दुकान में जे मिठाई ले लिया, मिठाई ले लिया। सब दिन के से कंजूस रहे गेल, कतबो कमाई खटाते कंजूस के कंजूस रहे गेल, मक्खी घर में से घी निकाले वाला। हमरा यै, अपने सिहाना लगे मिठाई खाइला। ठीक कहै छी। ओह कहै छी बाजै के नहि ओकरा से। हम जाइ छी सुति रहैला, कहे हमरा बुखार लागि गेल। हाँ और नहि तऽ कथी। तऽ हमरा अकेले छोड़ि देबै? सब दिन के जेने के तेना कंजूस मक्खी चूस रहि गेल। आइयो सही बात लोक कहली। के गाम कमाई जाए तऽ मेर मिठाई लऽ के जाइ है। आँय आइये। आ नहि तऽ एक डिब्बा बिस्कुटो सब के लिया। सएह देखियौ। कतबो कमाई तऽ छुछि लेतै घर आ में ओहो लागले धी है। जमा खाली हाथे सासुर एतै। की बतियाइ छी फुसर फुसर अहाँ सब? की बतियाइ छी? हमरा पता है कि अहाँ बड़ खुश छी हमरा आबे से, ताहि दुआरे जे है जल्दी खाना के ऑर्डर करियौ, भूख लागल है हमरा। बहुत दिन से एलहुँ ना, बहुत दूर से एलहुँ, ताहि दुआरे भूख लागल है। देखियौ देखियौ देखियौ। यै सुनै छी? यौ साला साहेब की जाओ कनि गहूँम पिसे ने जाओ। दिया यो बड़ बोखार लागल डर फाड़ने रहे बोखार की से भऽ गेल भौजी पाहुन नहीं अहाँ नहीं नहीं नहीं, अहाँ नहीं छुओ हमर सिया दबा देते यौ साला साहेब रे आगत भागत अहाँ केलहुँ नहि आ परेशान पहिले से भऽ गेली हटाउ ना या से मुंह पर से हटाउ ना भाई डिस्टर्ब हो गया ओह, दाइ अच्छा यहाँ लग में नहीं से हटू घर ना, में हवा आटा दियौ नहीं ना। है तऽ छोड़ू सबसे पहिले नाश्ता मंगा दियौ नाश्ता करे के बादे कहलहुँ हम खेबै बुझलहुँ यौ की कहै छी की कहै लिट्टी छी समोसा कहियो ना आनि देबे ला तें तऽ कहै छियै जाउ ने गरम गरम लिट्टी समोसा चौक पर होतै लऽ के आबू ने आ स्प्राइट के एकटा बोतल लऽ लेब 2 किलो वाला यौ सुनू ना हाँ। कल हमरा बड़ बोखार लागल छै हमरा लगे हॉस्पिटल भरना करऽ पड़त की कनी घर में चल भाई डॉक्टर नंग चलो हाँ कि घर में चलो कनी कम्बल ओढ़ा दिया हमरा दू चार गो कम्बल घर में अरे भौजी कहाँ ओहो। बुखार लागल है जाके होश पकड़ जाओ भीतरिया बोखार लागल है रुक जाओ रुक जाओ हमरा पकड़ ले जाओ जा जा ये सरोजनी जी भीतरिया बोखार लागल है। अरे आहा हटू ना चलो घर हटू ना बुझियौ ए, ए, ये मौगी अनाइते में मर्दवा के दे मुंह कान फूट जेतौ देखली आय तोर भौजाई कते देर से मछेल देलकै कते जोर से अरे अहाँ देखलिए ने मोटा छोटा लेकर एलियै। भौजी के तऽ खुश छलै मिठाई लेकर एलै, मिठाई लेकर एलै। अहाँ तऽ एगो बिस्कुटो ने 5 रुपया लेकर एलै। केहन हम तोर कंजूस छियै। भौजाई हौ आ भाई हौ का आय देखी केवाड़ी लगा लेलकै ओ जा कथी ला यदि हम कथी ला कहलियै 10 दिन रहबै तऽ बैठ कऽ खेबै का आय तरुआ बघरुआ माछ मछरी आ से देखी अखन तक जे चाइयो ने पीला देलक हन तऽ मुँह घुसा लू ने चूल्ही में नहि बना कऽ देलक हन खाला कोशिश करै छियै का ओनाहिते हम कंजूस नहि छियै का हैं हाँ तऽ करू अपन कोशिश। एकटा पैसा खर्चा नहि कऽ सकै छियै करू ने कोशिश करू ने करू यौ साला साहेब साला साहेब तोरी बहिनी के भाई केहन आदमी है से नहीं कही हैं लोग कर कुटुम्बा जेतै एगो बिस्कुटो डब्बा नहीं लके जेतै हैं बज्जर खसो हन पाहुन के यौ साला साहेब साला साहेब यौ केवाड़ी खोलू ने यौ भूख लागल है का आय बाप के यलुआ छुन रहे लके यला कुछो नहीं हैं देखो नीचे तक तक है हम्म छुन रहे खोलबे नहीं करबे नहीं जेबे हम नहीं देबे ये बना कऽ, हमर खोलू ना, बाप के ये जन सरोजनी छियै, जी। जे बना कऽ देबै आ ये बुझियौ ये सोहारी ये तरकारी बनाउ ना दालि भात नहि बनेबै तऽ बनाउ ना है, चल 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 हाँ जा जा हाँ अब नहीं देखिए बुझियौ अब नहीं देखिए बुझियौ आय तकिया धो देलकै जेना दुख दुर्खा खूब छलै ओहो झाँपि देलकै का आय, आब कहि दुआ कहि हो के बात करबै हम भाई हर बेर का ये ये ढर्रा सीख ले सब बेर का कंजूस के कंजूस रहिए गेलै ओते सब कंजूस बेर आबैया मानदान करै छै मुर्गा मछली सब खिबै छलियै तऽ दुआरे- मन टसकल छलै परकल के घी पर हाथ है ना हम्म। हाँ परकै नहि छी ताहि दुआरे ये की करबै ये हैं? छोड़ ई सब दियौ गेल दाइ चलियौ तऽ देखै छियै नहि जेबै बुझबा नहि बाजै है कोइ आउ ने आउ ने देखै छियै थाइ के आउ हल्ला गुल्ला तऽ हल्ला गुल्ला नहि होइ है हमरा बुझा चलि गेलै ये जात की ये ये देखियौ देखियौ हमरा बहिन के आ बहिनोई के केना सुतल है आँय ये तो तऽ फोप काटि रहल है ये निर्लज्जा पति धाबे लज्जा कंजूस एना नहि जायत कंजूस एना नहि जायत एकरा जब तक छन्नर नहि करबै तब तक ई जायत नहि एना करू पंखा के लाइन काटि दै छी हाँ, पंखा के लाइन पंखा में बड़ी टांग पसार के सुतल है ना हाँ। लाइन काटत पंखा के लाइन काट ले एकर मुता ए मौकी गए मुझक मुझक देख के फिर ये देह पर क्या मुत लगे बिला मुतलो बताए भ गेल हन तू हां पगला गेलियै अहाँ देखी त देखी त ओछान पर मुद देलही पूरा पर अरे अहाँ के पेट भींगल अहाँ मुझ निकले देलियै वाला नहीं है के? देखा केहन बहाना क्या कर मुद लेलकै। देलकै हां तोर बिना मुद देलकै हां अरे अहाँ मुझ देलियै देखियौ अहाँ के पेट भींगल फिर हमर नाम नहीं लगल कर आय तोरा बचपने से आदत हौ बिछान पर जे गोते के आय हे भगवान बचपन से तऽ अहाँ मुतै छियै बिछाना पर ही रुक रुक हम सुन के देखे दे बुझियौ ई तऽ दोसरे रंग मह कहिए के दोसरे रंग आय पेशाब नहीं है इहे इहे मौका ये चलो धक्का मार के भागबै छी सही में कभी कोई दल कभी कोई दल के तो आगे मुताइन मुताइन की महकल अरे तोरी बहिन ये छिया के छिया के ये मेरा के मेरा पहुना ये, ये। मुइत दलकै यो देखियौ यो ऐसे यो नहीं जी। पहुना माँ मुइत दलकै बिछान पर नहीं नहीं बाबू खेलिए हमने मुतले ये हमने तो ये तो या गई हन गिरा के नहीं राजा अपना घर गए हां जाओ जाओ ये, ये। पति धाने लजा जे सासुर एतै खाली हाथ। कतबो कमा के घर में ढेरिया ले लेकिन 5 गो रुपया नहीं जुड़े बिस्कुट दूर लबैया जाओ, दूर जाओ। भर पानी में डूब मरू राति के कतऽ जेबै का 3 रुपया के पारले गाँव दियो घर में बिस्कुट कुत्ता लोग सब बहुते रहे कहीं जे है हबैक लेत हम तो हाँ, रोज के भौजी। खा लो काल्हि सवेरे हे जाओ वहाँ ठीक बाजब चलू हट चल हे भाग या साला साहेब उन्नी कथी देखै छै जैसन करनी रह ने वैसन फल मिलक। अहाँ जते कंजूस छी ने ओहिसँ बड़का कंजूस है ई सब, बुझलियै? 1 किलो मिठाई लेने रहितै कते खुश रहितै सब, कते मानदान करैत। आब चलू अन्हार में कहाँ जबी। ठीके कहलियै यहाँ, ठीके कहलियै, गलती हमरे छलै का, हमरे में गलती है का, बुझियौ। आइ कते कंजूस टाइप के लोग छलियै हम, जे मिठाइयो खरीद कऽ आनि लेलियै, एकटा बिस्कुटके डिब्बो नहि खरीद कऽ लेलियै, आ ताहि दुआरे सारा सरोजनी धक्का मारि कऽ घरसँ बड़ा कऽ देलक। आइ हम एते कंजूस छलियै कि बुझियौ कि चाहलियै कि हमरा घरके अन्न पानि रुपैआ पैसा खर्चा नहि हुए। आइ आइ एहि कुटुम्ब लग रहब तऽ काल्हि ओहि कुटुम्ब लग रहल, परसू ओहि कुटुम्ब लग रहब, आइ तऽ एतना तऽ दिन हमर पास कऽ जायत। आ से देखियौ बात हमर कामयाबी नहि भेलै। चलू ने, लेकिन एहन नहि पच्चीस करबाक चाही, जे काज हम केलहुँ हन से नहि करबाक चाही। यौ सरकार, कमाइ खटाइ छी आ दिल खोलि कऽ उड़ाउ, खाउ पीउ आ अपना घर पर रहू, ई नहि कि ससुरारिके भरसे रहब। देखलियै कते बेइज्जती भेलै हमरा, आँय आ बेइज्जतीके सामना करऽ पड़लै। ताहि दुआरे जे गलती हम केली से गलती अपनेसँ नहि करब, नहि करब। हाँ चलू चलू, आब की करबै का।